नमस्कार सब गोटाके। आइ हम एकटा टॉपिक लऽ कऽ एलहुँ हेँ जे पञ्चमी आबयवला अछि, तऽ कहिया अछि पञ्चमी, कहिया मधुश्रावणी अछि, तऽ ओ सुनू। मिथिलाञ्चलके तऽ बहुत पैघ पाबनि अछि ई। तऽ जिनका नव विवाह भेल छनि, एहि साल विवाह भेलनि, हुनका लेल तऽ बड़ पैघ चीज अछि। 13 दिनके पाबनि होइए। तऽ एहिबेर पञ्चमी जे अछि से 15/6/25 अछि, 15 जुलाइके भेल। आओर मधुश्रावणी जे अछि से 27 जुलाइके अछि। तऽ ओहो हम बतायब जे ओहिसँ एक दिन पहिले से की सब कयल जाइ छै, गौरी बनतै आओर की सब हेतै, तऽ ओ हम दोसर वीडियोमे बतायब। आइ वएह बतेलहुँ हेँ जे मधुश्रावणी आओर पञ्चमी कहिया अछि। तऽ पञ्चमी 15 जुलाइके अछि आओर मधुश्रावणी 27 जुलाइके अछि। धन्यवाद।